श्रोता बाबू, अभी भगवान के दरबार में, श्री ठाकुर जी के दरबार में भगवान की भक्ति का श्रवण करी। कुछ लोग के फरमाइश है बेनी बाबा के प्रसंग, अब वो सुनल जाए। श्रोता भगवान लीलाधारी अंतरयामी भगवान सच्चिदानंद। सबसे पहले ज्योति बाबा के पोपी नगरी में धर्म के पंजियार बनलकै, धर्म के उच्चारण करैल। दोसर नंबर में धर्मराज बाबा उदय सोह के उज्जैनी में पंजियार बनलकै। सांझ के समय में गहबार में दीप जलबैल। सरकार तेसार नंबर में धर्मराज बाबा अंदूसन गरीब के अंदूसन महा महान गरीब के पंजियार मकुमा में बनैने। यो सरकार कहबे अंदू बाबा के कथी ले पंजियार बनेलकै। अब वो भगवान के दरबार में, श्री ठाकुर जी के दरबार में अपने श्री रामदेव यादव के नाती राजा बाबू, अपने श्री रामदेव बाबू के नाइत राजा बाबू जीवछपुर के ओर से भगवान के दरबार में वार्ड नंबर 10 भगवान के दरबार में 101 टिका की दान दिलखिए। बच्चा के भगवान जिंदगी दबाए, मां सरस्वती ज्ञान की दीप जला दबाए, भोले बाबा भंडारी भंडार के भर रखवाए। जय हो दाता की जय हो, अपने की समस्त परिवार की जय हो, अपने की पूजनीय माता पिता की जय हो। और श्री हरि ठाकुर जी के दरबार में संगे महाबली हनुमत लाल जी महाराज के दरबार में अपने जी महान दानी दाता अर्णव सुहानी गुड्डी और सृष्टि श्रद्धालु सबके ओर से भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा के साथ बड़ा उदार दिल से शानदार 51 रुपया के दान आयल है। भगवान महान दानी दाता की सुंदर मनोरथ पूरा करे, बाबा भोला भरल भंडार के रखे। जगत जननी जगदम्बा आदि शक्ति भगवती माँ सरस्वती बाल बच्चा के विद्या के भंडार दे। जय हो दाता की जय हो, अपने के समस्त परिवार की जय हो। और भगवान के दरबार में श्री ठाकुर जी के दरबार में अपने श्री कुलेंद्र प्रसाद यादव फैक्स अध्यक्ष साहब रौता खेम प्रखंड सौर बाजार सहरसा अपने श्री ओहो जय हो जय हो। समाज सेवी कुलेंद्र प्रसाद यादव फैक्स अध्यक्ष साहब रौता खेम प्रखंड सौर बाजार सहरसा श्री हरि ठाकुर जी के दरबार में शानदार 101 रुपया के ऑनलाइन दान कलखिनी है। जय हो दाता की जय हो, अपने की समस्त परिवार की जय हो, अपने की पूजनीय माता पिता की जय हो, जय हो दानी महाराज की जय हो। सरकार तेसर नंबर में भगवान अंतर्यामी अंदुसन के गरीब व्यक्ति के धर्म के पंजियार बनेल के गहबर गहबर फूल चढ़ावे। चौथा नंबर में बेनी सन यदु बनसी के आयो जादव के वंश में जादव के कुल में अनूप यादव के सुपुत्र बाबा बेनी के धर्मराज धर्म के धर्म के पजियार बनल गयो। एकरा कथी ले बनल के? कथी ले? तो दूध दही के खातिर जी। यो दूध दही के कारण यदुवंशी कुल में बाबा बेनी के पजियार बनल के। सरकार जकरा जकरा धर्मराज धर्म के पंजियार बनल के धन दौलत दे के ठैक लेल कहबै केकरा केकरा ठकल के? ज्योति बाबा के ठैक ललकै, उदय साहू के ठैक ललकै, अंदो माल के भगवान धन दे के ठैक ललकै। एको को पंजियार के वंशावली के भगवान नहीं बढ़े दिलकै, तीनों पंजियार के भगवान निवंश निपुत्र कर दिलकै। चौथा नंबर में नंबर रहे बेनी बाबा के। बेनी बाबा भगवान के ठकैल नहीं दिलकै। पंजियार बने से पहिने सत करा ललकै आ सत करा के जे जे मोन भेलै से पहिने मांगि ललकै तब धर्म के पंजियार बनलै। बाबा बेनी तिरिया के सेज बख्शा ललकै जैसे हमर कुल परिवार बढ़े। और वही गंगा जी में जखन पंजियार भगवान बनवे रहे बेनी बाबा ठाकुर जी से वरदान मांगने रहे कि सखुआ में सोरी हुए सारा नहीं होना चाहिए। सखुआ में जे जन्म लिए से सखुआ में कहियो मरे नहीं, नहीं मरे। सखुआ में सोरी हुए सारा नहीं होना चाहिए। जन्म हुए मरण नहीं हुए। जी। धर्मराज बेनी के पंजियार बनवे घड़ी कह देने रहे बेनी जाओ सखुआ में सोरी होई तो सारा नहीं सारा होता। नहीं होई। समा आज बाबू यो हे श्रोता आ भगवान। सरकार ई तऽ निश्चित छै ने कि जेकर जन्म भेलै ओकरा एक दिन ने एक दिन मरे पड़ै छै, जेकर सोरी भेलै ओकरा सारा निश्चित छै, जे जन्म सारा लेलकै निश्चित छै, जे जन्म लेलकै ओ मरबे करतै। मरबे करतै। लेकिन बेनी बाबा कहने रहे कि सखुआ में जन्म हुए सखुआ में मरण नहीं हुए। मरण नहीं होई तो वंशावली के। पनियार बनबे घड़ी तऽ गैछ लेलकै। आय उ वरदान हे यो भारी पैर रहल। उ वरदान बेनी बाबा के जे देने रहे से वरदान धर्मराज के भारी पैर रहलै। महावीर जी के कहै छै हे महावीर जी, हे बजरंग बली, हम बेनी के तऽ वचन देने रहिए सखुआ में सोरी हुए सारा नहीं होते, जन्म होते मरण नहीं होते। तखन तऽ गैछ लेलिए लेकिन आब तऽ हमरा भारी भए रहल। कहलकै किया यो सरकार? पवन बिरह बेनी के मैयो माता आ बुढ़ैये गेलै बजरंग बली, बुढ़ैलै सखुआ हे हो ना नगा। पवन भी आहो बेनी के या